तोरा एकटा बात कह दे शांति के तोहर कते रोल नंबर छ? हमर हां हमर छ 2। आ तोहर की? हमर 11। आ तोहर के? 15। एकर 2 रोल नंबर छ, तोहर के 11 15 किए छो? धैले चटकनिया नहीं देलियो न गोटे दिना कौन पट्टी के मोइले छोड़ा देबो हम। आ तलिक एक रोल नंबर ये लेबो ककरो क्या? नहीं। कहै छै पढ़ते लिखते हमर धिया पुता जे छै से बड़का आदमी बनते, हम नहीं पढ़ा लिखा सकलियै, उठा छाप छियै, हमरा ठकै छी तोरा आर का? एकर 2 केना के भए जाइ छै, तोहर 11 केना के होइ छौ के? उ लोग में से देखसी मार के लिख लिख लै छै। नहीं पापा हम देखसी नहीं मारै छी, हम पढ़ै छी अपने त तोहू देखसी मार के लिख ना। हां तब फर्स्ट भए जाउ ने पापा। कखनी हेबी? तऽ पाइ पाली नहि भेलै, दोसर पाली हेबै ने। पापा ए माने कथी होइ छै? ए माने बानर। मंकी माने? मंकी माने बानर छापल जे छै ने की? ए हां बानर। हमरा हइ छै कहन की जोया कहाँ कथी पूछे ले गेली? मंकी माने हमहूँ जाइ छी पूछे ले। ले ले पढ़ पढ़ मास्टर आबै दे पढ़। पापा हां हमरो के पढ़ के बड़का आदमी बनबो ने तो सही से पहले तोरा या पापा ए माने कथी होइ छै? कथी कथी लिखल छै कहबी त ने? U N D A Y. सुंडू। सुंडू होइ छै। सुंडू ना पापा संडे। हे संडे संडे संडे। नमस्कार यो, नमस्कार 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 मास्टर साहब। प्रणाम प्रणाम सर। प्रणाम सर। एके बेर जे हैया मास्टर साहब एकटा बात कहू त एकटा विद्यार्थी के हम 500 टका दै छियै, मजदूर आदमी काम कर के मान लिया धिया पुता के पढ़बै छियै, एते परिश्रम करे छै मास्टर साहब, हमर धिया पुता तेजगर हो, एते बेर के जेबै तऽ हेतै मास्टर साहब? एना भेलै सर के हम आबै छलियै ने तऽ गाड़ी में बस में हमरा छूटि गेलै की तऽ हम ओहिके दरबर दैते हम एलियै कतौ। तऽ अहाँ के प्रॉब्लम छी ना? तऽ हमर प्रॉब्लम छै तऽ हमरो अहाँ समस्या बुझि देबै ने, कहियो काल ककरा नहि होइ छै लेट। नहि सएह कहै छी हम, पूछै छी एकटा बात कहू, गुरुए जब टाइम टेबुल नहीं बुझते तऽ विद्यार्थी बुझते मास्टर साहब? से नहीं बुझते, कहियो काल गाड़ी घोड़ा हमर टाइम हमर दुख बुझतै से हमरा कहू। ठीके छै नहीं कोनो बात। आ मुँहमे कथी खेने छी? कहाँ कुछो खेने छी। देखियौ मास्टर साहब हम एकटा बात कहै छी, हमरा धिया पुता लए पढ़बै लए अहाँ आबै छी, बड़ नीक बड़ नीक बड़ काल्हि अहाँ मुँहमे गुटखा पड़ा किछो खा कऽ नहि आउ, किया? गुरु जेहने छै तेहने चेला होइ छै। अहाँके देखते कहते मास्टर साहब खेबे करै छै तऽ कुछो नहि होइ छै, आ हम खेबै तऽ की हेतै? अहाँ तऽ केना ने केना बात करै छियै राम। नहि खेने छियै तऽ कहियौ ने नहि खेने नहि खेने, कहली तऽ नहि खेने छियै। हेतै लिअ बैठू। दादी मास्टर साहब का दूध रख देने छियै ओहिठिना, मैं खेत गेल छियै, चाय बना कऽ 5 बजे दे दिए। आइ मास्टर साहब हां एकटा बात कहू तऽ? कहू ने कहू। एकरा जे छै कखनी कथी पूछने रहियै हमरा? संडे मंडे। अखनी तलिक मान लिअ 7 दिन होइ छै, 7 दिन के संडे मंडे कहै छै, से टके स्पेलिंग नहि होइ छै कहल मास्टर साहब यो। अहाँ के उ बचिया पढ़े में बजर भुसकोल है, कतबो सिखबै छियै देखियौ ओकर कॉपी में हम लिख देल छियै। बजर भुसकोल छै तै ने अहाँ के हम घर में क्लास करै ले मास्टर रखलियै। रामलाल जी सुनू पहिले, हम और काम है ओकरा पढ़े नहीं समझाना तऽ ओकर काम है ने, कनी गार्जियनो के फर्ज बने है ने, अहूँ जे कहीं कखनो काल ओकरा अथी करि देबै तऽ नहि हेतै। कनी एकरा दी ध्यान दियौ मास्टर साहब, बरू 600 टका लए लिअ बुझलियै। रुपये बड़का भारी चीज नहीं है शिक्षा का गाड़ी में। धिया पुता हमरा कमजोर बुझाइया। तऽ कमजोर बुझाइया तऽ हम पढ़बैते छी ने, अहाँके बच्चो के टीपऽ पड़तै ने, कनी माइयो बाप के फर्ज बने ने, साँझ बिहान कनी देख देबै, हम तऽ एक टाइम प्राप्त चलि जेबै। हम अहाँ जाबे नहि एलियै ताबे हम बैठल रहियै, हमरा पूछै छै, हमरा तऽ उठा छाप कुछो हेबे नहि करै छै, तऽ हम बैठल ओगरि के बैठल रहियै कि नहि बैठल रहियै कहू? बैठल तऽ छी तऽ बढ़िआँ बात है ने, लेकिन हेबे नहि करै छै किछो। अहाँ बुझबे नहि करैत हेबै। हेतै दादी छोड़ि बैठतै ने? हां मास्टर साहब के चाय बना कऽ दियै। हां कथी छै पढ़? हम ई नहि पढ़ै छलियै, हम ई पढ़ै छलियै। आ तऽ जे होमवर्क दै छै कर ना, पढ़। हम याद नहीं करै, हम पढ़बो कथी? कथि करै छी तोहर बाप जे हमरा अखन उलहन दै छै तोरा के झुमत केना पढ़ै छी केना याद करै छी आँय केना याद करै छी पढ़बै छी नै जा जल्दी याद कर लो 2 मिनट बाद याद करो ए तू आ जा तोरा कथि देबै काल्हि ना बिसरा गेलै ग्रेप्स की स्विंग का G R A P E S hat के H A T iron के आयरन ना है सो तोरा मोन जा ओके दा okay I R O N आ भने मारै छै भने बाप सब भेंट भने करबै छै जल्दी याद कर लो जल्दी अगे पार्वती ए तो जाय अरे मास्टर साहब हां सर खनी ई बकरी या बकरी कनी ए अहाँ तो ट्यूशन पढ़े ला डिस्टर्ब नहीं दिया अहाँ बाद में बकरी खोलाब ने ओही ठिना बाड़ी में ठोक दै छी मास्टर साहब लो अहाँ तो पढ़ा दियो कनी खाल तक लो जा लिए तो मास्टर साहब हम अपने अब देखियो देखियो अहाँ के जे हमर बेटी के ने पढ़बै छियै ई देखियो कथि बनाबै अहाँ के बेटी देखियो उसको देखियो ई तो लोग छियै यहाँ पढ़ैया पढ़बै लिखै छी कथि लिखना कथि देखियो नहीं अपने लोग जे अपने छी त लोग कथि बनबै छी कॉपी में हैं एकरा अथी जे छै न अहाँ जे जाय लगै छै मास्टर जी त एकरा आर का भरि पाना कहियो किछो लिखै ल तब रहतै नहीं त खलाय ले चलि जाइ छी होमवर्क देने छियै देखियो होमवर्क नहीं बनेने है आ देखियो गुड़िया बने घर बनबे है तब कहिए 15 रोल नंबर छै हमर की ले हम बकरी अपने छोड़ दे नीक से पढ़ मन से नहीं दांत हम झाड़ देबो सर दा याद करने छियै नहीं सब जल्दी याद कर याद कर जल्दी याद कर नंबर बता ए पढ़ पढ़ते जेबे न करा कोने ए पढ़ने आय पढ़ ले बोलो याद ककरा याद बोलो ए ककरा याद बोलो हमरा ना भेलो ए बोलो याद सर हमरा नहीं भेल छखनी ए तोरा बोला हमरो नहीं भेल छौ सर ए तोरा बोला नहीं मास्टर साहब यौ हां अहाँ के ये पछुलका महीना के अथी फी बाकी हां अहाँ जे छै सिरुआ में छागर छी बुझलियै हां एकरा खसी बना लेबै ने मुल्को पैसा बरू हमरा ई छै ने एक महीना के फीसो माफ भए जेतै मास्टर साहब आ अहाँके मसुआइ भए जेतै। सुनू रामलाल जी, हमरा और के घर में हमर पापा मास्टर, हमर भाई मास्टर, हमहूँ लोक सेवा आयोग मास्टर के देने छियै। ई खसी बकरी हम सब कथी करबै पोसि पालि कहू तऽ, बल्कि हमरा दैत कला अहाँ 200 रुपया कमे दऽ देब, लेकिन अहाँ पैसे दऽ देब। नहीं मास्टर साहब, हम एहि दुआरे कहलहुँ तऽ हमरा आरके तऽ आब गाइए माल बकरिए छकरिए ने बेच बिकिन कऽ धिया पुताके पढ़बै छै। बल्कि वएह छागर अहाँ बेच के हमरा दऽ देब। हेतै हेतै एके बेर अहाँ दऽ देब हमरा, हेतै ने? हेतै मास्टर साहब। ए पढ़ पढ़, रुकिन तोहर किताब देखै। ए पढ़। Small A, small B, small C, small D, small E, small F, small G, small H, small I, small J, small K, small L. ए पता खन तोरा नहीं भाई याद। स्मॉल अरे M, small N, small अरे ना। Small small P, small Q, small R, पढ़ पढ़ ना। स्मॉल एस, स्मॉल टी, आमा को small V, small W, small X, जवाफले उसको मनमा नराम्रो काम गर्न काम गर्न पाइँदैन। कलम क बाटे कलम, ख बाटे खरायो, ग ग बाटे गमला, नराम्रो घ घ बाटे घडी, ङ ङ बाटे न, च च बाटे चरा, छ छ बाटे छाता, ज ज बाटे जहाज, झ झ बाटे झंडा। मास्टर साहब, आइ जे छै से छुट्टी दऽ दियौ, बुझलियै? एकर माय एकर माय असगरे गेल छै रसून कमबै आ एबरी दाबी 1 कट्ठा रसून करना छै मास्टर साहब। तऽ धियो पुता जाइ छै ने तऽ कनिए के जे कमा दै छै तऽ आसान भए जाइ छै। अहाँ तऽ लेकिन वास्तविक कम से कम बच्चा के पढ़े कला फ्री से पढ़ऽ नहि दियौ। ई लहसुन कमबै लए है, कखनो के बकरी खोले लए है, कखनो के भैंस खोले लए है, यहाँ तक पढ़ेबे नहि करू। काल्हि से ई मास्टर साहब नहि कहबै। नहि कहबै काल्हि से? नहि। ली आइ से छुट्टी दऽ दियौ। अगे दा ले मैं जे छै गेल छौ असगरे बुझली जो तऽ रसून कमा ले दै जा ले ले हम देख। अरे मास्टर साहब नमस्कार। बड़ी खराब सर छै, हमरा बहुते मारलक। हाँ पापा बहुते मारै छै। मारतौ ने, पढ़ै नहि छी तऽ मारतौ ने। पढ़ै तऽ तोरे ने मारै छौ की? पढ़बी लिखबी बड़का आदमी बनबी तऽ मास्टरे के पैसा देबी। बकलेल ही सब नहि तऽ ले जो मारा सुन कमे जे कमा दी है। चल गे पूजा। भैया आबै ये जो ओहिना गोलहे में छो खुरपी ले गेल छो म्या तब हम माल जाल का करै छियै। देखै छी इहो सब राखै छै मोड़ि तोड़ि कऽ। धिया पुता से जे छै से पढ़ै नीक से ने my बाप के जोन बनि खटि के हेतै धिया पुता के बड़का आदमी बनेतै। पढ़बे ने करतै तऽ कतऽ से की करतै धिया पुता।